बुधनी के बजाबै छी, फुसुर फुसुर बतिया तऽ मन लागत। एकटा तऽ बहाना मिल गेलै आम गाछीमे रहैके, एतऽ हमर बहुओ नहि देखतै। हेलो। हाँ, हेलो। के बोलै छै? तू के? हम ढोरबा बजै छियौ। घरवा रे? हाँ। अरे, ओते दिन के बाद फोन कैले ह। तू बुधनी बजै छी ना? हाँ, हम बुधनी बाजै छियौ। I love you Budhni. अरे चुप, I love you बाजै छी, कहियो फोन नहि करै छी, I love you बाजै छी। ए, पाइ रिचार्ज केने छलियै 35 गो रुपैआ, उड़ि गेलै। हमर बाबू मौसी गाथ बात कऽ लेलकै नहि। तऽ रे, कहिया से आइ पर नींद टूटलौ ह नहि? मौसी बात करै छौ, मौसा से बात? मौसी गाँव हमर बाबू बात कऽ लेलकै, ओते पर खर्चा भऽ गेलै 35 रुपैआ। ताहि दुआरे नहि करै छलियौ, बुझलही? कहाँ छही? आ हम ये एकटा खुशखबरी कहियौ? कह ना, कथी भेलौ ह? ए, ओहि खेतीमे जे एगो तार के पेड़ हौ। हाँ, बाबू साहब जाइ छै कहाँ? हाँ, ओहि बगलमे जे कलकतिया के गाछी है। हाँ, ओहि चुनालाल बुढ़वा के। हाँ, उएह गाछी हमरा ओगरवाही में मिललौ हन। तऽ आरो अच्छा, खूब आम खइहे। हाँ, तऽ या ना, हम कहलियै दुनू आदमी ओहि गाछी लग रहब, दुनू आदमी हँसब, बजब, खेलब आ आमो खायब कलकतिया। रे, हम किया जायब? हमरा कोनो आम देबे तू? हाँ गे, आ ना, कलकतिया तोरा देबौ हम तोड़ि के। आ बुढ़वा हो तो कहीं तऽ? बुढ़वा नहीं है। बुढ़वा कहलकै कि जहिया तोड़े के समय होतै तब एबौ हम। अच्छा, ठीक हो, तऽ आबै छोड़े छोड़बा, आम हमरा ला रखले रहिए की। हाँ, आ जल्दी, हमर जे है कनिया घरे पर न है। तू अकेले छे ना? हाँ। अच्छा, सब आम तोड़ के रखिए, आरो आम सब, आर गीतकाउ से सब बीछ के रखिए। ठीक है, ठीक है, जल्दी आ। ठीक, हमरा खाबै छी। ठीक, अब ये बुझनिया रहा है, बुझनिया रहा है, उसको मैं प्यार करेगा, इजहार करेगा, इकरार करेगा। बुझनी, I love you. Budhni, I love you, I love you. आउ कहते हमरा I love you to. कहियो नहीं। आबि गेलै, आबि गेलै गे। I love you Budhni. To कहाँ दिन कहै छै। अरे, हम तऽ I love you फोर कहबौ तोरा। I love you फोर कहबी? हाँ। तऽ हम भऽ जेबै 4 GB lover, हाँ। अरे, तू हमरा फोर केला नहीं करै छै सारा घटा जीवा कहाँ के? वएह ने कहलियौ, 35 रुपया भरने रहियै आ बाबू मौसी गाँव बात कऽ लेलकै, वएह में खर्चा भऽ गेलै। तऽ खर्चा भऽ गेलै तऽ आरो पैसा भरा के तोरा फोन नहीं कहै छौ? पाइ कौड़ी कहाँ कह ने रहत? कि बियाह भऽ गेलै, बहु भऽ गेलै तऽ तोरा भूलि गेलियौ। आइ काल्हि बात ई है बुझनी कि बकरी बकरी के हमरा सर्दी भेल है। सब पाइ बाबू ओकरे में खर्चा कऽ देलकै। बुझलही? तऽ तू हमरा निकले ना आबै छी। पहिले आबै छली हमरा घरे ना, किया ना आबै छी? नहि अबै छियौ ना, बहू के डरे। बहू बहू हमरा चारू कत्ता जे है साया नाहित रहैया पीछा लागल। एते बहू से तू डराइ छ तऽ किया हमरा से प्यार केले? ई तऽ शुक्र मनाही कि कलकतिया गाछी हमरा रखबार में भेट गेलै। बाप रे, आम रे? इएह देखै छी। बाप रे, तऽ बहुते फल हो गई आम रे। तोरा पाकल पाकल देबौ आ तू ओहिमे अहे, शोभा लगेबे। अरे, हमरा कच्चो देबही ना, अचार बनबै रे, अचार हमरा खाय में बड़ अच्छा लगै छै। अचार? अचारो तू बनैया, पाकलो खइहे। तऽ चल, एगो दूगो तोड़ि दे ना, तऽ कोई आ जेतै रे। हाँ, ठीक है, कहला के। हाँ। ए, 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 आ आ आ आ आ। अरे, लाठी से तोड़ ना, नहीं तै रे। लाठी से के बुझा जेतै? अरे, नहीं बुझे तऽ डंटी पर मार, लाठी से टूटतौ। एकटा तोड़बै तऽ दूगो टूट जेतै लाठी से। तऽ एगो एगो पर नहीं। मार। नहीं, तू अपना हाथ से तोड़िहे। हम हाथ से नहीं पोपो, बहुत ऊँच है। हमरा पीठी पर चढ़ के गे। आ नहीं हो तो तुम लाठी से तोड़ो, चल। जल्दी, जल्दी आ, जल्दी आ। आज तो हम बहुते आम तोड़ लेबो। पेला। नहीं नहीं होइ छै, भोगिया कहाँ के, एते ऊँच नहीं कुदाई होइया हमरा। या, ठीक से तोड़ ना, लाठी से नहीं, पीठी पर, पीठी पर। ओना दूगो टूट जेतै। रुक, तू अस्थिर से रही। बुढ़वा गिरने है चूना लाल। अरे, नहीं होइ छै रे। नहीं होय है? नहीं होइ छै, आम छूट जाइया लगता। बुढ़वा के नहीं तऽ बुढ़वा कथी करै छै रे? हम तऽ ई आम तोड़लो। रे ढोरबा, चल रे ढोरबा। हाँ हाँ मालिक, हाँ। गिरले रे? आय। आम गिरले की तुका? आम कहाँ गिरलै? हाँ रे, तुका गिरले ने रे? नहीं नहीं, अखनी जे मच्छर कटलकै ना से एना कऽ के मारलियै हाँ। हम टांग पर। हाँ ठीक है में। रे हमरा तू अखन ता झूठ बनबै छ ने रे? ए? अखन आम गिरले नै? नै। तुका आम के लेलकै रे? कतऽ? एठन का, एठन का। ए, एतऽ के आम कहाँ छेला? आरो हम काल्हि एलियै तऽ छलै ने रे, तोरा देखा देले छलियौ ना। ओतऽ आम नहि छलै। अरे ई के है रे ई छोरी? ई? हाँ। इएह ने हमर जे है कनिया के बहिन भेलै। ई तोरा कनिया के बहिन है? हाँ, हमर जीजा जी है का। अरे तो एते दिन कहिया कहियो देखलियौ नै? अचानक आइए एलै हन बहिन से भेंट करे ला। घूमे ला आइलन गाछी में, कहलन जीजा जी घुमा। तऽ वएह हमर बहू कहलकै जीजा गाछी में हो। रो हमरा तो कुछ गड़बड़ लग रहल हो। नहीं नहीं, गड़बड़ कोन बात के? ए जीजा है छियै हम, आई साली भेलै। तो अच्छा ई बात बता, तुका आम के तोड़लको कहि दे। नहीं मालिक, एतऽ टूटल के हो कन अपने आप गिरल हो तो दऽ दे हमरा। एतऽ के आम नहीं टूटल हन। रो काल्हि खुना तोरा देखेलियो ना तुको आम। हाँ देखे, हाँ देखी, देखली ना, देखली ना। ओ अखनी गिरल हन, अखनी गिरल हन, एतऽ से गिरल हन, एतऽ से। अच्छा तू हमरा तू कहै छै अखनी गिरली नहीं रो, तखन से हम तोरा देखबै छियौ तुका आम टूटल है तऽ कहै छी नहीं टूटल है। अखनी गिरलै हन, कौआ हुला रुक जा, देने रुक जा। होतै डारि के। अरे हाँ। ई तो आम पकलो नहीं तो अपने आप तो नहीं गिरते, नहीं हवा बहे नहीं बरसात बहे। आ ई देखे तो टूटल है कि नहीं, तू यहाँ देखी। अहाँके कहने रही जे हम कौआ के टांग तोड़ के हाथ में दऽ देबै, अहाँ कहलियै नहि ओकरा भगा देबै, वएह ने हुला के तोड़ि देलकै हन। अरे कौआ एतऽ एतै, कौआ ऊपर में बैठते कि एतऽ बैठते रे? ठाढ़े पर ने बैठतै। अरे ठाढ़ एते है बड़का तो ओहि पर नहि बैठतौ, आ तोरा माथा पर आबि के बैठतौ। एको दुकान हाँ। गिर जाइ छै हमरा सबके तऽ अथी सब टुकला सब गिर जाइ छै हमरा सबके एकरा गाछी में। बाबू के गाछी में धाय धाय खसैत आ रहै है। एतने टा आम गिर जाइ छै, एते बड़के अच्छा, पौधा से नहि गिर तऽ जेतै। मतलब तोरा ससुर के गाछी में। हाँ, धाय धाय खसै कलकतिया, बुझलियै? ढोरवा रे। बौआ चुन चुन ई आम राख। ए, एकेटा आम छलो लऽ लेलकै बुढ़वा। चुप ना, चुप ना, पोल खुलि जेतै ओना के। रे ढोरवा। हाँ मालिक, हाँ। तो गाछी आर में ढूंढ के देखली आमो गिरल छलौ। एको गो जे नहि खसल ना है, क्रिया खा के कहै छी। अच्छा। हाँ? तू हमर क्रिया खाइ किया खाइ छै? एतऽ की करै छियै? तखन से हम खाना बना कऽ आबै थिन, आबै ई तोर कनिया हो ने रौ? आँय? ई तोर कनिया हो ना? हाँ, इएह हमर बाउ भेलै। भिनसर से हम खाना बना कऽ रखने छियै, हमहूँ आइ बासिए मे छियै, अखन तक नहि खाना खाय लगलखिन हन। आ ई के छियन काका? देखियौ। हाँ? ई के छै? हाँ। ई तऽ कहलकै हमर सारि आयल हन आइ। गेमिया गेमिया, हमरा बहिन कतऽ से? हम बहिन मे अकेले छियै। आइयौ, ई ई की बात? कहलकै हमरा की? जे अहाँके कनिया हमरा काकी के जे है बेटी है। गेमिया गेमिया, हम कहिया कहलियौ? अरे कनिया तऽ ई अहाँके बहिन नहि है। ये नहि तोरे ने काका, हम कहली जे चिन्हबो नहि करै छियै, हम जे अखनी ढोरबा देखबे तोर केलियै। कनिया जे हौ ना हमर काकी के बेटी अरे है। ढोरबा। तू हमरा कहली कि आम के गाछ में तोरा आम देबो तऽ हम आइयौ, लेबो। अहाँ कहलियन काका के जे हमर ई साइर छियै। हाँ, तऽ काकी के बेटी क्या होतै? हाय, सालिये ना हम होतै जानबे हमर। नहि करै छियै, हमरा काकी आर के कोई बेटी नहि छै। अरे ढोरबा, तऽ एहिके मतलब झूठ कहला ना? है तऽ झूठ कहली हमरा ना? हमरा जे कहतै सएह ने कहो मालिक। नहीं, हमरा इहे कहलकै कि आम के गाछ में आम देबो। हम आवाज कुछो नहीं देखी। कहलियै, हमरा इहे कहलकै बोलैला। तऽ ई कथी लए गाछी में हिनका बोलेलखिन हन? हाँ, देखियौ, देखियौ, आम देखा रे। तू हमरा कहलियै तऽ। तू बता लता। करै छै? हम तऽ कहलियै कि या, पहिले काका की कहि रहल छै पहिले सुनथिन बा। की कहै छै मालिक? चुन चुन आम निकाल। की ई भेलै? आम तोड़ तोड़ के झड़ के दै है। गेमिया के आइयौ। सुआत बजबै है गान गाछ काका, के। गाछी में अहाँ आम किया तोड़ै छियै? आ देखियौ ई कचका आम अपने आप गिरतै। नहीं काका, ई तऽ जे छै अपने आप नहि गिर रहे हेतै। ई छौरी के बजा के आम तोड़ा कौआ लेलकै। डारि के हिला देलकै तें दुआरे आम खसि पड़लै नीचा। रे ढोरबा। कौआ हिला देलकै तें गिर गेलै। तोरा एक हिस्सा के कटि गेलो आम। डंटिया पर बुझि लोहा गेलही? दै छै तोड़ कौआ। देली ताहि दुआरे। लौ आम। हे मालिक, एक लौ। एकटा आम किया यहाँ कटि गेलै? एकटा नहि, एगो हिस्से कटि गेलो, एक पूरी। काका, एक पूरी? हाँ। हे? 25 गो आम हमरा देबै ना? आब नहि एकोटा एगो मिलतौ। आम अहाँ लऽ लेलियै तऽ 24 गो देब। आइ जे एक सप्ताह से ओगरै छियै ने, आँय, तऽ